सर, मिथिलामे उद्योगके जे एखन स्वरूप छै से बहुत सन्तोषजनक नहि छै। अपने देखैत हेबै एखन की ओकर स्वरूप छै से, तऽ एकरा अपने केना देखै छियै? ओकरा मिथिला राज्यसँ सम्बन्धित कऽ कऽ वा इंडस्ट्री लगा कऽ वा शिक्षाके संस्थान ओतऽ डेवलप कऽ कऽ एकरा केना देखै छियै अपने? जखन अहाँ सिर्फ मिथिलेके नहि, बिहारेके बात करियौ, एक समयमे अहाँके स्मॉल स्केल इंडस्ट्रीजमे करीब 7 लाख इंडस्ट्री रहै, लेकिन आइ ई हालत छै जे किछु हजार पर बचल छै। आ मिथिलाके तऽ बाते नहि करू। इंडस्ट्रियल एरिया सब बनलै, दरभंगा बनलै, मुजफ्फरपुर बनलै, पूर्णियामे बनलै, आओर सब जगह बनलै, भागलपुरमे बनलै। तऽ ओहि दिनमे एकटा प्रवाह आयल रहै 80के आसपासमे, ओहिमे युवा सबके इच्छा रहनि, सबके रहै। हमहूँ सब, हँ, हम सबसँ कम एजमे 22 सालमे हम गोपाल जूटके इंडस्ट्री बनेलहुँ। इएह एकेटा कारण रहै, ओ जूट मिल आ जहन कि ए टू जेड नहि जानैत रही, एकटा कारण रहै जे अपन लोकके नौकरी दियै। ओहि दिनमे जहन हम जूट मिल शुरू केलियै 84मे, तऽ दोनारमे जे, हँ, दरभंगा दोनारमे इंडस्ट्रियल एरियामे, तऽ सबसँ बड़का सेट रहै आओर सबटा मशीन सब आयल रहै नवका। तऽ ओहिमे जे हम देलियै तऽ 300 आदमीमे, ई सुनिकऽ आश्चर्य हैत, 260 अपन मैथिल रहै। जत सम्बन्धी सब जोड़ि जोड़िकऽ, हमरा बाबाके मामा, हँ, आओर हुनको सबके सम्बन्धी जोड़ि जोड़िकऽ अबै जाइ गेल रहथिन, तिनका सबके जॉब देलनि। लेकिन जूट मिल हुनका नहि बुझल, नहि सुझल। हँ, ओ सबटा देखथिन जे, हँ, एम डी के जेहन चेयर, टेबुल चेयर होइ छै, एहन आराम भेटत, एहन ए सी भेटत, तऽ तेहन। जहन ओ जूट मिलमे गेलखिन आ ओ गर्दा धूल देखलखिन तऽ सब 6 महीना होइत होइत फुर्र भऽ गेलथि। तहन कलकत्तासँ जे एक्सपीरियंस जूट मिलवला लोकसब रहथि, हँ, ओहि लोकल समाजसँ, से सब आबि आबि कऽ केलखिन। तऽ मतलब ई कहक अइ जे हमरा सबके प्रयास सब दिन रहलै अपना लोकके करियै। लेकिन अहाँके आश्चर्य लागत, एहि जूटो मिल लए एकटा नट बोल्ट लए अहाँके कलकत्ता जाय पड़ै आओर इंडस्ट्री 3-3 दिन बन्द राखऽ पड़ै। अहाँके ओही बातसँ समझि जेबै जे इन्फ्रास्ट्रक्चरके मामलामे जीरो छी अहाँ। केओ इंडस्ट्री जे करतै तऽ ओकरा जड़िमे तऽ चाही, ओकरा बिजली लए चीज चाही, सब चीज ओकरा इक्विपमेंट लए चाही, ओकर जे जे मशीन छै तकर पार्ट्स चाही। तऽ से तऽ अहाँ लगमे कतहु नहि, नहि दोकानमे छै, नहि बाहरमे छै। अहाँ कोनो मशीन करै छी तकरा लए अहाँके शहर भागऽ पड़ैए। मुजफ्फरपुर एखन जाइ छी, पटना जाइ छी, कलकत्ता जाइ छी। तऽ बेसिक चीज नहि बनेबै तऽ इंडस्ट्री बड़का कतऽ हेतै? कोनो जमाना एहन रहै जे 33टा शुगर मिलके कारणसँ बिहार 70% शुगर दैत रहै। दरभंगा महाराजो ओहि दिनमे अहाँके बहुत शुगर मिल लगेने रहथि। हुनको 17टा शुगर मिल रहनि आओर तकर बाद सरकारके रहै, ओहिसँ शुगर, हँ, मने चीनी पूरा होइ बिहारके। लेकिन फेर कतऽ गेलै ओ? कियाकि इन्फ्रास्ट्रक्चर खतम होइत गेलै। 70के बादमे ओकरा अपभ्रंश होइत गेलै, सरकारके कोनो पॉलिसी नहि एलै। महाराष्ट्राके आइ किसान एतेक विकास छै, विकसित छै। हमरो सबके कहै छथि जे बाबा सब कहथि जे हमहूँ सब कुसियार उपजाबी। मने हमरा सबके मरुकिया गाँव बुझियौ एकदम इंटेरियरमे भेलै, कमलाके ओहि पार। तहन कहथिन कुसियार उपजाबी आओर बैलगाड़ी पर लऽ जाकऽ राहट जतऽ होइ, हँ, स्टेशन लग पहुँचाबी, ततऽ पाइ आबै 1 साल 2 सालके बाद, लेकिन तैयो करी, तैयो किछु पाइ आबि जाय। तऽ ई प्रवृत्तिए नहि छै, करै नहि चाहै छै लोक। यदि लोक बड़का आदमी सब बनबो केलथि हँ, कमेबो केलथि हँ, तऽ अपन बाहर इन्वेस्ट करै छथि, किएकि रिटर्न नहि छै, योग्यता नहि छै, स्किल्डके प्रोग्राम नहि छै। सरकार, अहाँ देखलियै कतहु एतेक बड़का अहाँके जिला अइ, I T I जे मामूली ट्रेनिंगके सरकारके जिम्मेदारी छै, कतहु करै छै? जहन कि मेघालय सनक जतऽ 26-27 लाख पॉपुलेशन छै, ताहिठाम I T I कमसँ कम 70-80 टा छै। अहाँके पूरा मधुबनी जिलामे, दरभंगामे एकटाके अइ, सेहो बन्द जकाँ अइ। तऽ करबै केना? इन्फ्रास्ट्रक्चरके करतै के? ई केओ व्यक्तिगत तऽ नहि कऽ सकतै। सरकारके कोनो प्रोत्साहन नहि छै, उद्योगके भविष्य नहि छै। लेकिन अहाँ लगमे चीज अइ, अहाँ जकाँ फल जे आम अइ, लीची अइ, आओर जे मिठास आ सुगन्ध अइ, ई ककरो लग नहि छै। अहाँके जे जलमे अमृत अइ, जे चीज अहाँ फल फसल लगबै छियै, टालक टाल नीक सुन्दर अइ, तऽ ताहिपर ककरो नहि छै। केओ छोट मोट शुरू केला, अहाँ एहिमे खुश छी जे हम अचार बनबै छी, तऽ हम ई करै छी, तऽ ओहिसँ अहाँके की हैत? गुजरो नहि हैत। हँ, बड़ी बनबै छी, बड़ ई बनबै छी, लेकिन ओहिसँ नहि अहाँके अइ बहुत बढ़िआँ चीज, लेकिन प्रयास नहि। अहाँ शुगर इंडस्ट्रीके सबसँ जरूरी छै मिथिलामे, कमसँ कम 5टा बनाबू, लोक लौटतै, लोक काज करतै, अहाँके विकास हैत, किसानो सबके विकास हेतै। जे एखन दूर भागि रहल छथि, ओ आबिकऽ गाममे काम करतै, हुनका इनकम बढ़तनि, तऽ ओ सब ज्यादा जरूरी छै। लेकिन करतै के? ओ ओकर प्रयास के करतै? तऽ ताहि दुआरे उद्योगके एखन तऽ भविष्य नहि, कहियो भऽ सकैए, कहियो नीक लीडर आबै, एहि बातके महत्व समझै, हँ, आओर एकरा विकास होइ। लेकिन हमसभ श्रमजीवी छी, हमसभ काज कऽ सकै छी आओर बढ़ा सकै छी। दोसर ठाम हमहीँ सब सब उद्योगके सम्हारने छी। निचका काज सब हमहीँ करै छी, उपरको हमहूँ करै छी, बिचलो हम छी, लेकिन अपना एहिठमाके दिक्कत अइ।